नमस्ते नमस्कार साथी सब। आइ हम आबि गेल छी एकटा शिलान्यासके कार्यक्रममे, जे अपनेके हमरा सबके ग्राममे एकटा इसकुल अछि जे आधारभूत प्राइवेट विद्यालय, ओकर शिलान्यासके क्रममे आबि गेल छी, जाहिठाम हमर सब धनगढ़ी महानगरपालिकाके मेयर साहब लगायत हमर उपमेयर साहब, तहिना अन्य हमर बुद्धिजीवी वर्ग लगायत विभिन्न राजनीतिक दलके नेता सबक बीच आइ एकटा शिलान्यास हुअ जा रहल अछि। एहि कार्यक्रममे हम आबि चुकल छी आ ई वीडियो अहाँ सबक बीच हम रखै लए चाहै छी, जे हम आगाँ ई अखन हम प्रवेश कऽ गेल छी। ई जनता आधारभूत विद्यालय फुलकाहा कट्टी 2 हालके धनगढ़ी महानगरपालिका 7 अछि, फुलकाहा सिरहा, एहिमे हम पहुँच गेल छी। आ एहि आजुक ई देखियौ एकटा बहुत खुशी एकदम खुशहालीके संग एकदम रमणीय माहौल अछि, जे एकटा विद्यालयके एकटा 40 लाखके प्रोजेक्ट प्रोग्राम एकटा विद्यालय भवन निर्माणके 4 कोठे भवन से देने अछि, तकर हम शिलान्यासके क्रममे आबि चुकल छी। जे शिलान्यासके क्रममे विभिन्न राजनीतिक दलक नेता सबसँ लगायत हमर धनगढ़ी महानगरपालिकाके मेयर साहब लगायत विभिन्न राजनीतिक दलक नेता सब एवं विद्यार्थी सब लगायत हमर जे शिक्षक वर्ग सब छथि, सब गोटेके बीच ई आजुक ई भव्यताके संग एकटा ई शिलान्यास कार्यक्रममे हमरा सबके कार्यक्रम ई थालनी कऽ रहल छी। आ एहिमे ई देखल जाइ छै सम्पूर्ण वर्गके विभिन्न राजनीतिक दलके नेता सब सेहो छै, तहिना हमर मेयर साहब छै, उपमेयर साहब सेहो ओहो आबि रहल छथि। आ तिनकर बीच एकटा ई जे उद्घाटन कार्यक्रम मने कि शिलान्यास कार्यक्रम एहिठाम राखल गेलै, जे शिलान्यास कार्यक्रमके शुरुआत पक्षमे हम एखन लागल छी, जे हमर मेयर साहब सब छथि, हमर विभिन्न वार्ड वार्ड अध्यक्ष सब सेहो सब छथि, जेना बुद्धिजीवी वर्ग हमर ग्रामीण समाज लोकनि सब सेहो सब छथि आ शिक्षा प्रेमी लोकनि सबगोटा सेहो आयल छथि। विभिन्न राजनीतिक दलक एवं शिक्षा पर आस्था विश्वास रखनिहार सब गोटनके उपस्थिति अछि। खाली खाली जगहके ऊपरमे एकटा नया भवन बनाकऽ 4 कोठे नया भवन बनाकऽ जे जहाँके राष्ट्रपति योजनासँ जे देने अछि, एहि भवनके योजनाके तहत ई आजुक ई शिलान्यास कार्यक्रम रखने छी। एहिमे देखू अखन विभिन्न ओना तऽ बहुत किसिमके जे कहबै तऽ भवन सब अछि, मुदा अपू भवन अछि, जेना ई भवन सब बहुत पुरान भऽ चुकल अछि, बच्चा सबके पढ़ाइ लिखाइ लगायत विभिन्न अवस्थाके एकदम संकीर्ण अवस्था भऽ गेलै, ताहि दुआरे आब नया भवन सेहो दऽ रहल अछि आ ई नया भवनके शिलान्यास सेहो भऽ रहल अछि। ई नया भवन काल्हिके लेल बच्चाके भविष्यके लेल बहुत एकटा आवश्यक छलाह, ताहि दुआरे आब भविष्य। तकर बाद सङ्गमे इहो जानकारी कऽ दी जे ई विद्यालयमे पहिल 5 क्लास तक मात्र चलै छलै, लेकिन एमकी सालसँ 6ठो क्लासके शुभारम्भ सेहो भऽ चुकल अछि, ताहि दुआरे एहिमे अति जरूरी रहै एकटा भवन निर्माण करबाके लेल, ताहि दुआरे ई भवन अखन जे हइ से भरखर जे हइ शिलान्यास भऽ रहल अछि। आ ई शिलान्यासके वजहसँ आबके बाद एहिठाम पढ़ल पढ़ान सेहो आगाँ बढ़त आ मोटामोटी जे निमा बी पक्ष निमा बी स्तरके जे पढ़ाइ सेहो एहि जगहमे सञ्चालन हुअ जा रहल छै, ताहि दुआरे एहिमे अति जरूरी है जे शिलान्यास करबाके लेल आ ई भवन निर्माण करबाके लेल। ई राष्ट्रपति आयोजनासँ ई भवन एहि जगहमे करीब 45 लाखके बजट एहिठाम दऽ कऽ वएह वही बजटके तहत आइ शिलान्यासके पक्षमे हमसभ लागल छी, जे हमर मेयर साहबके मार्फत हुनकर हाथसँ शिलान्यास हुअ जा रहल अछि। हमर जे आइ श्री जनता आधारभूत प्रावि फुलकाहा 2 के जे आजुक ई शिलान्यास कार्यक्रममे आयल छै हमर मेयर साहब सब, उपमेयर साहब सब, तहिना हमर विभिन्न राजनीतिक दलके नेता सब, तहिना हमर वार्डाध्यक्ष सब जे छै। एहिमे हम उपमेयर साहब से किछु दू शब्द राखि लेल विद्यालयके कोन हुनकर विचार आ हुनकर एकटा सहयोगके आश करै छी, दू शब्द हुनकासँ आश करै छी। ओहिमे हमरा आमंत्रित धन्यवाद और आगामी दिनमे हमरा सब स्कूलके सुधारके लागि चाहे भवन होइ चाहे पढ़ाइके विषयमे हमरा स्वागत कथी कहै छै सहयोग करबे करबै और आइ भवनके शिलान्यास करलियै। जी, बहुत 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 बढ़िआँ एकटा विचार देलखिन। कहिना हम मेयर साहबसँ दू शब्द लै चाहै छी। नमस्कार। धनगढीमाई नगरपालिका शिक्षा सुधार अन्तर्गत पूर्वाधार विकासके लेल राष्ट्रपति शैक्षिक सुधार कार्यक्रम अन्तर्गत एहि आर्थिक वर्षमे एहि शैक्षिक सत्रमे 6 गो बिल्डिङ अहाँके धनगढीमाई नगरपालिकामे पड़ल छै। 4 गो 4 कोठे बिल्डिङ और 2टा 2 कोठे बिल्डिङ, 2 कोठे बिल्डिङ चियाबारी और 5 नम्बर वडा 33 बिघामे और 4 कोठे बिल्डिङ एकटा चैनपुर, एकटा फुलकाकट्टी वार्ड नम्बर 7, चैनपुर वार्ड नम्बर 9 और 12 नम्बरमे जनकल्याण आधारभूत विद्यालय हिमालय माविमे जम्मा 6 गो बिल्डिङ पड़ल छै। वही शैक्षिक सुधार कार्यक्रम अन्तर्गत राष्ट्रपति शैक्षिक सुधार कार्यक्रम अन्तर्गत यी 4 कोठे बिल्डिङ एहि स्कुलमे बनि रहल छै। ई बिल्डिङ बनलाके बावजूद एहिठामके विद्यार्थीके पठन पाठनमे बहुत सुविधा पुगतै। आइ एहि बिल्डिङमे एहि जनता आधारभूत विद्यालय फुलकाकट्टीमे आइ तक एकोटा पक्कीयो बिल्डिङ नहि छलै। ई 4 कोठे पक्की बिल्डिङ बनलाके बादमे पूर्वाधार विकास भऽ कऽ शैक्षिक सुधार जरूर बढ़िआँ हेतै, एते इएह बात रखैत और अगाडि दिनमे स्कुल और धनगढीमाई नगरपालिकाके शिक्षा सुधारमे हमसब अहम भूमिकाके साथ अगाडि सहयोग करब, एते प्रतिबद्धता करैत आइ शिलान्यास कार्यक्रममे सहभागी बनल, ताहिके लेल धन्यवाद दै छी। धन्यवाद हम मेयर साहब जी के जे बहुत नीक एकटा विचार देलखिन ग आ सब गोटनके आइ हमर फुलकाहा ग्रामवासी लगायत शिक्षा प्रेमी जते गोटा छथिन सब गोटाके आइ एकटा आस मनमे एकटा भरोसा जागल अछि जे हमरा सबके जते आवश्यक सहयोगके आवश्यकता पड़तै हमर विद्यालय परिवार लगायत हमर एना बुद्धिजीवी वर्ग लगायत हमर धनगढीमाई नगरपालिका पूर्ण परिवार पूर्ण रूपसँ हमरा सहयोग करथिन से आशाके सङ्ग हम आजुक ई शिलान्यास कार्यक्रमसँ हम बुधराम फिलहाल विदा लै चाहै छी। बेस, तऽ धन्यवाद।